भाई अल्लाह तो राहुल भाई, राहुल भाई का वीडियो बना दियो। माधव भाईजी नहि छथि दलान। अहाँ सबटा मखान इनके खा लिअ तहन आब बाबा सबटा मखान खा लिअ, ओहिके बाद फेर से अहाँ जे छै से कहै छियै कि मखान दिअ। देखिए भैया तऽ देखै छियै चांद के व्यू देखियौ। नहि एकर हरा गेल छलै, शिवम के लऽ जइयौ। चलो एक बार वॉक। हराले छलै लग। भगिंदा के पूछो ने, भगिंदा के भेल। भगिंदर भेल मखान? दुए जगह ना। दुए जगह नहि, 4 जगह छै। दूगो पुन्ना पोखरि पर मे जइयौ ने। मखान के ऊपर की कहि रहल छै बाबा, किछु कहबै? मखान कोजगरा में की प्रसिद्ध छै? है साकेत, कोजगरा में की सबसे ज्यादा फेवरेट छै? कोजगरा की फेवरेट छै? कोजगरा में छै मखान, हाँ, पान और काल्हि हेतै माछ के भोज। माछ के भोज। कोजगरा तीन के चीज जे भऽ छै गेलै। ने, मिथिला में हाँ। कोजगरा के मखान, पान माछ, मखान, पान मखान जलिए। हाँ। पान मखान के अजुका दिन जे छै से बहुत ही अति उत्तम जे छै से वर्णन छै। वर्णन कथी छै? वर्णन ई छै जे मिथिला में भगवती के जे छै से भगवती के घर से जाइ छथिन, बुझलियै? भगवती के ओकर घर पूर्णिमाओ छै। आइ पूर्णिमे के दिन कोजगरा होइ छै। चांद पे देखा दे। पूर्णिमे के दिन कोजगरा होइ छै। लक्ष्मी कोनो पूर्णिमा ये की होइ छै? लक्ष्मी पूर्णिमा। दोबारा जा रहल छी। घर में बात खत्म नहि भेलै। दुए जगह गेल छलियै। सबटा खा गेल अहाँ से लऽ कऽ? बताओ। एगो देबै? एके गो ना? चल ले, लऽ ले, चल। ई सबटा गिराइयो लेलकै। पूरा मखान गिरा लेलकै हमरा से। अरे यार एना के लै छै, चल ले। खुश है ना? हाँ, दूगो मखान दऽ कऽ खुशी है कहियो। केदार भाईजी मखान लेलहुँ? लऽ लिअ। ई पंकज भाईजी देखैत हेबनि, ई हमर गुरुजी छथि और जहन हम 10th तक हिनकासँ पढ़ने छी और बड़े परफेक्ट आदमी और नीक आदमी, बेहतरीन आदमी पंकज सर। बुझलियै? कंपनी में सॉफ्टवेयर इंजीनियर छथि। ई आइ गेल छै तऽ मखान लै लए, ई हाथ में लऽ कऽ तुरंत जे छै डोनेट कऽ देलकै। चलू जाइत जाइत की कहब, बस ई जे वीडियो देखैत हेबै और जे स्थानके एखन देखैत हेबै, ई यंग के जे छै से जगह छै, चाहे ऑफिस कहियै चाहे किछु कहियै। हमहूँ बचपनसँ जे छै से एहि जगह परमे जे छै से हर एक यंग एतऽ बैसल हेतथि और ओही यंगमे से सब ग्रेजुएट और सब जॉब करै छथि, सब प्रोफेशनल छथि। तऽ एगो जे हेबाक छै गाँवके जमीनी और अनुभव करबै, खास करके यंग सब, कि हर एक यंग 12-1 बजे राति तक, आ खास करके दुर्गा पूजा सबमे तऽ 2-2 बजे तक, तऽ एगो दलान जे कहै छियै अपना सब से जबरदस्त दलान छै। और अनुभव करू। फेर कोनो और नया वीडियोके साथ अहाँके बीचमे आयब, तब तक लिए नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय माता दी। नाश्ता एखन करै छै? काल्हि करब। काल्हि भोरमे ने? हाँ, बस।